बहुते गोरा एकरा दिया बहुते रंग रंग के बात बजी है, लेकिन बाजऽ वाला के तऽ मुँह है, बजबे करते। हमरा तऽ विश्वास होय पड़लै नहि, हमर आदमी है तऽ हमही जे विश्वास नहि करबै लोकके बात सुनि कऽ तब केना होतै। आइ अयतै ओकरासँ हम एगो बात पूछबै तब। चलि एलियै? तऽ कथी अहाँके बुझाय कथी हम नहि एबै? बड़ लेट लगा दैत रहै छी, कतऽ रहि जाइ छियै? लेट लागि गेलियै, फेरो घरहु रहऽ पड़े है ने। आ हुल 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 जे घर से निकले छी तऽ माय कही कथी रे बहरा। एगो बात पूछू? कथी? कहलियै सब बात तऽ ठीके, लेकिन अहाँ हमरा से सच्चा प्यार करै छी? वाह रे वाह, केहन बात बजै छी! अहाँ से हम प्यार नहि करै छी? नहि तऽ मतलब बहुते कोइ बहुते रंग के बात सब बजी, ताहि दुआरे हमरा शक होइया। ए, एहिके मतलब हमरा पर विश्वास नहि यऽ, लोक के बात पर विश्वास यऽ अहाँके? नहि, देखियौ, लोक के बात पर विश्वास के बात नहीं है। हम अहाँ से सच्चा प्यार करै छी आ तब कोई अहाँ दिया हमरा कोनो बात कहि देते तऽ दिमाग में घुरमुराइत रहै है। अहाँके लोक पर विश्वास है कि हमरा पर विश्वास यऽ? यदि हमरा पर अहाँके शंका यऽ तऽ अहाँके शंका हम केना कऽ दूर करू, सेहो हमरा बता दिअ। हमर शंका अहाँके दूर करे के हवा नहीं? हाँ। अहाँ अपना घरे हमरा लऽ चलू। अरे तोरी के, एते छोट बात? हाँ, अहाँ अपना गार्जियन से हमरा भेंट कराउ आ कहियो कि हम लवली से बियाह शादी करबै, तब हमरा विश्वास भऽ जायत। ठीक है, अहाँ अखनी चाय चाहै छियै? हाँ, अखनी। अखनी चलू, अखनी के अखनी चलू। जब प्यार करै छी तऽ डरना किस बात? हाँ, डरना किस बात का? हाँ? चलू चलू, अहाँ अपना मम्मी से भेंट करा देबै ने? हम अपना मम्मी से भेंट करा देब, हम अपना काकियो से भेंट करा देब, सबसे भेंट करा देब अहाँके। होतै तऽ चलू ने जल्दी। चल चल, एहि दिन चल, ओहि दिन चल। पति एबै तऽ बियाह कऽ देबै। ये हमरा छोराके लक्षण करमसँ ने बुझाइए छोरा अपना आपके पसन्दसँ बियाह नहि करत, ओ अपने पसन्दसँ करतै। हँ, राखू तऽ, बादमे बात करै छी। के है उ? ई एकरा नहि चिन्है छी माय गाय? नहि, हम नहि चिन्है छी। ई लवली है। लवली है, कतऽ घर है? घर अपना गांव से 2 गांव हटि कऽ। कथी करै ले एलहुँ यऽ? कैला अंगना लऽ के एलियै? घूमऽ फिरऽ। कहियो ने जल्दी जे बात है से कहियो ने, बियाह करबै एकरा से। कथी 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 कहलकौ गे मम्मी? एकरा से हम बियाह करबो, बुझलियै? ताहि दुआरे तोरा से भेंट कराबै ला लेने छी। अच्छा, तऽ जे हम सोचै छली ओ तू आइ साबित करे देली जे हाँ, हम लवे मैरिज करबो ने। तू सोचे छली ये बात गए? हम सोचै छली इहे बात कि बापो संगे उहे बतियाइ छली, कहली कि तोहर लक्षण करम ठीक नहि बुझाय ने, राति राति के बतियाइत रहै छै तऽ आदमी के था नहि लगतै। आब तू गौर से देख ले। बाप के नाम कथी छियै? हफीज चंद। ये कते क्लास पढ़ल छ? 8 क्लास तक। हमर बेटा पसन्द छ? हाँ मम्मी। माय, पसंद भेला? हाँ रे, पसंद है। ओना तऽ देखै सुनै में ठीके है। ठीके नहीं के बुढ़िया, बहुते ठीक है। देखी तू अपन कलर आ देखी हमरा कनिया के होय वाली के ये कलर। है हमरा में नहीं मिला आ तोरो धिया पुता होतो ने कहतो तोरो से ठीके होतो, तऽ हमरा अथी करे हवा। गई तो तू एकरा पुतोह माने छी कि ने? आब तू मान लेने छी ओकरा घरवाली तऽ हमहूँ पुतोह माने लेलियै की। मान लेली मम्मी जी? हाँ, मान लेलियै। संस्कारी। मोबाइल लो ना। मोबाइल। कथी मांगे है? मोबाइल लेते। मांगे हो तो दही ना। कथी करबे मोबाइल? कनिका उठू ने, एकटा वीडियो बनाबै छियै। वीडियो बनबै छै? वीडियो बना ले माय भी हम। आ एना के अहाँ पकड़ू, एना के पकड़ू ने, सभे कोइ आब आब एना के। आइ हेतै ई ई वीडियो नेट में चलि जेतै। हाँ, टिकटॉक पर। तऽ रखबै। ये वो अपना सुनै आईडी आर पर रखते। ये न सुनै हे, आइ नहि, आइ साँझ के धरिय गेल कि मर्दवा के कहबै तकर बाद धरिय। मर्दवा देख लेतै तऽ पहिले हमरा बात कहतै। पप्पा जी। हाँ, पहिले ओकरा कहबै तब। फैमिली वीडियो रहता है, फैमिली वाला ना। हाँ, फैमिली वाला। एना के पकड़ू। हेलो गाइज, ई हमर फ्यूचर हस्बैंड, ई हमर फ्यूचर सासू माँ प्यारी आ हम फ्यूचर पुतहुआ सुनरी एकर। नहीं मम्मी जी? अथी हुए फीचर? होय वाला। अभी नहीं भेले, होय वाला। गाइस, हमर माय मूर्ख है। आ बहुते जल्दी हमरा सबके बियाह शादी होते, यहाँ सब इंतजार करू वीडियो देख। मूर्ख कहि कहि देली, ओ काटि दियौ, काटि दियौ। तो तू मूर्ख। ई वीडियो I post कर देबै, लिख के कथी, my future सासू माँ, माय हाँ। फ्यूचर हस्बैंड जी एंड मी, आ पोस्ट कर देबै। हे, साँझ के करी, लेकिन साँझ। हाँ मम्मी जी, साँझ के पापा से बात कर लेब तब हम जाओ। कुछ खा पी ले ना तो जी। हाँ। नहीं नहीं, खेबै, हमरा पेट भरि गेल। एहन जगह छोड़ के हम आबै छी। जाय, कुछ कहीं ना खा लेते। ले ना, अपना घर के लोग भाजी के कुछ खाइते कीन पीते दियो, रहते। कीन दियो कुछ। कपड़ा कीन देते हमरा। की नाम है नहीं कह। ओना हमर बेटा से सुंदरे है पुतहुआ, निमन है। मर्दवा के फोन करके कहै छियै से एना एना कऽ दिन राति। हेलो। आब कहू, अहाँके हमरा पर विश्वास भेल कि नहि? हमरा आब पूरा पूरी विश्वास भऽ गेल अहाँ पर कि अहाँ हमरा जरे बियाह शादी करबै। रौ बा, लवली एकरा जोरे हाय गे, गे छोरी गे। कथी रे? अच्छा जोरे तू केला घूमे छी गे? रे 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 रे, अच्छा के मतलब कथी रे? ई हमर बॉयफ्रेंड है। तोहर बॉयफ्रेंड हौ? हाँ रे, बॉयफ्रेंड है, ओना कला चोनहरी लगे है। गे लवली, एक मिनट एने आ, एने आ ना। रुक। के ही? ई हमरा गाँवे के छौरा है, ओहि दुआरे कहै कुछ कहतो। रुक न, हम सुन के अबै छी। कथी रे? सार एकरो जने चक्कर तऽ नहीं है एकरा। आई गे, तू ई लड़का से कहिया से प्यार करै छी गे? चुप रे, 10-20 दिन मात्रे भेलैया। हमर बॉयफ्रेंड बड़ चिकन है छौरा। बड़ चिकन गे, एक नंबर के फ्रॉड ही उ, बुझला कि नहीं? गे, कते लड़की के दिल तोड़ देने हमरा आगुए में। मतलब दू थप्पड़ बेसी बुझी, हम नहीं बुझी छी क्या नहीं से। गे, हमरा अपना उतना विश्वास है। नहीं रे, तोरा अपने यहाँ विश्वास, अपने कगो छोरी के घूमी चा आ हमरा बॉयफ्रेंड के बदनाम कर छै। गे गे गे, ई तऽ एगो छौरी के रहियास दऽ देने से हम बियाह करबो, आ तब उ छौड़ा छोड़ि देलकै आ तू ओकरा भरा में बौआ रहल छै। भाग। चुप, छौड़िए में कोनो खोट होती, बुझले कि नहीं? एकरा में कोनो खोट नहीं है। ई छौड़ा के हम बढ़िया से चिन्है छियै। हमरा से बढ़िया तरीका से तू नहीं चिन्ह सकै छ, बुझले? जानू, कथी बतिया छी ओते देर? बतियाउ न। आ तू फालतू के सलाह हमरा नहीं दे, बुझले कि नहीं? तो जो ऐसे भाई, बढ़िया बात कहै छी तऽ फालतू के सलाह दै छै। जो कर गे, जे कर के उसे। तऽ भाई जानू, कथी कहै छली छड़ा? कथी कहते, जे सब कोई कहै सेहो कहै छलै। ए, हमर बुरा है? हाँ, आ अहाँके बुरा केला से कथी हम विश्वास कर लेबै सब पर से? आब तऽ हमरा अहाँ छोड़ि के केकरो भी विश्वास नहीं होबा। हाँ। जे छी से अहीं छी हमार। अहाँके लागी हमरा कुछ भी करे के पड़ते न, हाँ। तऽ हम करे ला तैयार छी। चल, वन वन आदमी बजते रहती, उ छड़ा एक नंबर के है अपने। हाँ। कहलक हमरा तऽ झूठ नहि कहत भोला। कथी गे, तू गेल छली कतऽ से हमरा कह। गेल छलै घूमऽ। केकरा जरे गेल छली घूमऽ? छौरी सब जो। तू हमरा सिखबै छियै हैं? हमरा लग झूठ नहि बाज। हमरा सारा रामलीला था तोरा सबके, हमरा कहलक बुल्ला। बुल्ला कहल कौआ? हाँ, कोनो छाड़ा जरे घूमै छी तू? उ एगो रूपचंद नाम के लड़का छल। हाँ, केला घूमै छी रूपचंद नाम के लड़का जरे? उ नीक खानदान से, नीक घर से। नीक नाम से तऽ कथी मतलब है के? हमरा जरे प्यार करी है। तू करै छी ने? की विचार है? बियाह करके। कर तू छड़ा बियाह आ हम खरीद कऽ कऽ देबो तऽ नहि होता? नहीं, हम ओकरा से प्यार करी छी, वो हमरा से बहुते प्यार करी है आ वो अपना घर आदमी के कहि देलकै से हम ओकरे से बियाह करबै। आ बड़ चिकन लड़का है लेकिन। ओकरा दिया तऽ बुला हमरा जएह नहि सएह कहै छल आ तू कहै छी बड़ बढ़िआँ है। भुला ओहने कहै छौ, भुला अपने कथी दूध के धोली से 10 गो छौरी के घुमबै है। ताहिके मतलब तू ओकरे जरे बियाह करबै? हाँ। तऽ देखी, हम नहि जनै छौ लड़का केहन हुआ नहि हो, तोहर पसंद हो के काल्हि के दिन में कुछ होतो तऽ तू जनिहे, ओहिके जिम्मेवारी हमरा सबके नहीं दिए। कुछो न होते भैया, लड़का बड़ चिकन है, पढ़लो लिखलो है आ बोलियो व्यवहार बड़ चिकन है आ केकरो से मुंहो नहीं लगो, अभी गुंडागर्दी वाला लड़का नहीं है। अच्छा ठीक हो, तोरा पसंद हो ने तऽ नहि कोनो बात, लेकिन वएह सोचि समझ के कोनो काम करिहे से हम कहि देलियौ, जीवन के सवाल है। ठीक है भैया, सोचे के करबै। एकटा बात आरो, कते दिन में बियाह शादी करतौ? करते ओ अपन पापा से। कहिया? अपन पापा से साथ में बात करबो तब कहि देती, काहे तकलीफ। हाँ, तऽ लम्बा नहीं घींचके है, जल्दी कहीं बियाह करे ले। प्यार करे तऽ बियाह कर लेते तऽ ठीक रहते। ओना घूमनाइ बढ़िया बात नहीं है, गाम समाज में नाम हंसी होइया, से बात बुझ ले। बुझि गेली। ई कुत्ता छौरा कहीं के केना हमरा भैया के आबि के सब बात कहि देलकै। इहाँ कहि देलकै तऽ नीके भेलै ने, अपन हमरो गार्जियन के था भऽ गेलै। एकरा हम फोन करै छियै एखन तऽ कभी अपना पापा से कहि के जल्दी जल्दी फिक्स कराउ सब चीज। है लेकिन अहाँके मम्मी बड़ नीक हब अखनते से हमरा पुतोहु मानी है आ कोनो कामो धंधा नहीं कर दी सब काम अपने कर ली हब। हँ, तऽ अखनी कऽ लेही ने, लेकिन अहाँ बियाह कऽ के अयबै तऽ अहाँके करऽ पड़तै, बुझलियै ने? हम तऽ करबै, तहिया बनि जेबै आ अहाँ हमरा मांगमे सिनुर धऽ देबै, तहिया तऽ हम अपने सब काम करबै ने। अखनी मम्मी नहि करऽ दै है, हमरा बेटी जी का रखै है। ओते दुलारी नहि बनू, नहि कहै आ करऽ तऽ नहि करबै से नहि, अखनते से करू, करने रहबै तब ने कहतै हँ करी धरे ही के। हँ, नीक सेहो है बात कनिया। सहिए कहै छी। गै माय गे, ओहि दिना भौजी से पुछलियै तऽ कहै से साथी होइ, आइयो भी देखै छियै हाथ में हाथ डालि के बैठल है साँय बौजी का। ऑटो सेठ गेल। आइ भौजी। साल हाँ बौआ। ओहि दिना जब पुछलियै रूपचन के के है, ओ तऽ अहाँ कथी साथी है, आइयो भी देखै छी घर में साँय बौजी का बैठल हैं। ये बौआ, अहाँसँ कथी छुपाओ, आब बुझे गेलियै तऽ कहिए दै छी। हँ। हम अपन बेटाके ने उहे लड़कीसँ शादी करबै, बुझियौ तऽ हमर पुतोहुए भेलै, ताहि खातिर बैठल है ओना करिके। तब दुआरे बैठल है? हँ। आ ओहि दिना जे कहि देती तब? ये बौआ, ओहि दिन केना कहि देती? बहुते गोरे सब आयल छलै मेला देखै लए नहि, ताहि खातिर नहि कहली। आब आइ अकेले छलियै तऽ कहि देली नहि। हमरा नहि कोनो बात देखै छी। सुन्दर है नहि? सुन्दर, बहुते बढ़िया। हँ, तऽ ओकरे से बियाह कऽ देबै। अहाँके भैयो मानि गेल हवा। मानि गेलै भैया? हँ, मानि गेल। अच्छा, कोनो विधि रूपचंद सुधेर जेतै ने से ठीक रहतै, कते बिगड़ल है। हँ बौआ, पहिले साथी संगत में गाँजा पिए लए चलो जाइत रहे, लेकिन जहिया से लड़की के संगत में रहले ने, आब नहीं जाइ। आब नहि पियब? हँ। ये बौआ, एना सुनू ने, बातचीत तऽ होइते रहतै, तहन कनि चाय बना देब, भऽ गेलै हँ, गहूँम सुखा देली हम, ओहो सब पी लेतै, कनि बेसिए के बनायब। सार लड़की दिया तऽ सब कोइ कहै खराबे है, केकरो मुँहसँ नहि सुनै छियै कि लड़की बढ़िआँ है। एते लड़कीसँ हम प्यार केली, कोइ हमरा वायरल नहि केलक, आ एकरा से जे हम प्यार कऽ लेली तऽ पूरा दुनिया शोर भऽ गेलै, पूरा वायरल भऽ गेल है। हमरा तऽ पूरे दिना बुझा गर्दन चापि देने यऽ। सार की करू नहि करू। एक बेर फोन कऽ लै छियै आ तब जेबी भेंट करब। काटि देलकै हमर फोन, कहाँ कहियो कटै छलै? एक बेर फेरो करै छी। भैया व्यस्त। तऽ पहिले डायल करी के नंबर स्विच ऑफ छा। देखी तऽ अखन तऽ फोन जाइते छलै। ए हँ, ओकर मोबाइल के फोन तऽ स्विच ऑफ भऽ जाइत रही। जाइ छी डायरेक्ट ओकरा घर ही, घर ही होती, कोनो कतऽ होती से। ननैद सबके कतनो बढ़िआँ साड़ी दऽ दियौ तबो मुँह लटकले रहै है। 5,000 के लहंगा आ 10,000 के लहंगा कीन देबै ने तब खुश रहतै। कोनो अर्थ नहि जीतऽ दै है। आब अगला बेर से कहबै लिअ पैसा, अपने मोन से कीन लेबै। मम्मी जी बैठले। तब अपन पसन्द से लेतै। गोर लगै छी मम्मी जी। खुश रह, खुश रह। केना छी, ठीक छियै? हँ, हम ठीके छी, तू केना छा? हमहूँ बड़ चिकन छियै। कैले नहि चकुआइ छ कनिया, की भेल? कहलियै हिनकर बेटा के नहि देखै छी। नहि देखै छी? हँ। अहे, कथी बजै छ? तोरा लए नहि छ रूपचन? देखी तऽ मम्मी, हमरा लग कखनी गेलै यऽ? हम तऽ खुद ओकरे से भेंट करऽ एलियै यऽ। जा, हम बुझै छियै कि तोरा लए छौ। उ कहाँ एलै यऽ घरे? घरे नहि एलै यऽ? नहि, काल्हि से नहि आयल है। काल्हि से नहि आयल है, लेकिन हमरा से तऽ भेटो नहि भेलै, हम ताहि दुआरे आइ घरे डायरेक्ट चलि एलियै यऽ। भेट नहि भेल? हमरा नहि था है। हम फोनो केलियै एक बेर जे एबै राति के कि नहि, तऽ नहि उठेलकै यऽ। से तऽ हमहूँ केलियै तऽ स्विच ऑफ बतेलकै, मोबाइल नहि है घरमे। नहि लऽ गेल है मोबाइल। कोनो साथी संग लग गेल होतै नहि? हमरा नहि था छ, से तऽ तोरे सबके था होता, कतऽ जाइ छै नहि जाइ छै। साथिये लग गेल होतै, कतऽ जेतै मम्मी जी? ओकरा हमरा अहाँ बगैर के है दुनियामे? हँ, से बात तऽ। तखनी हम जाइ छी, आ वाइफ हमरा फोन कऽ देब। होते होते, जा, हम फोन कर देब। हमरो पुतहुआ के चिंता लागल रहै छै। एहि छोरा कहि कहि लए नहि दै छै, कतऽ चलि जाइ है। हम करै छी फोन, लगै छै कि नहि। कपारा समान छौरी यार बदलै छै, केकरो नहि मानै छै, मर्जी से चलै छै। बेटा रूम पर नहीं है, गेलै तऽ गेलै कतऽ? आ कतनो छोरी छै छौरी के दिल। ओकरा देखली आ? केकरा? हमर रूपचन के। नहि देखलू आ। नहीं देखली हिया। कथी भेलो से गे? भाई गेला? है केला भक्ति रे भगले नहीं। हाँ। लेकिन काल्हे से नहीं अपना घरे है। हाँ। आ नहीं हमरा से भेटलै या। गे मूर्ख छै, ओकरा भगनाइ नहि की तऽ कथी की है? ऐसे पहिने एनाहिते छली कइने, बुझला है? अरे तऽ ओकरा भागऽ के रहतै तऽ हमरा जोरे प्यारे केला करतै? तू तऽ सब दिन एके गो बात बजै छी। गई तोरा हम वहू दिना कहलू उ छड़ा फ्रॉड है, नहीं ओकरा जोरे जो तऽ नहीं हमरा से बड प्यार करी है, जे हब से हमर उहे हब। चुप, बेसी नहीं बात। खोज लेबे होते कोनो साथी होते घरे, तोरा से पूछ लेली ने तऽ तू आसमान पाबे चाहे गेली। गे डिबियो बार के खोजबे तऽ ना हो मिले वाला, आ का दुनू साथी ल होतै। जो अपन रास्ता ना। अच्छा जो जो, हमरा बात पर तोरा के विश्वास भेलो से आई करबे। ए जो जो, हमरा बेसी नहीं ज्ञान दे। ई अवश्य अपना दीदी घरे गेल होतै, हम बुझि गेलियै। ओकर दीदी घरे जाइ छी, बते। हेलो, आइए जइबे करै छी रे बाबा ला तऽ ओहि ला कते जोर जोर से बजी ही। आइए बाबा खोजतै से घर वाला तोर कहाँ, तऽ हम कथी कहबै? अच्छा हम कहि देबी से हम विदेश है। आइए ओ नकला झड़ा के बजै छी से आइ तऽ चले आयब ने यहाँ तऽ ओहि ला जब बजी हब से लू हम रखै छी, हम फोन जाइ छी, हम हमरा लेट भऽ जेतै ओना। हरदम बौआ। हाँ भौजी, गोर लगै छी। खुश रहू। आ कहलियै रूपचन आयल यऽ? रूपचन नहि, नहि आयल हब। कथी भेली से? अबे तू नहि कथी कहै छ? कहिया कहली कनिया? चुप चुप, नहि कान। देखो देखो ने बौआ, कतऽ चलि गेलै नहि चलि गेलै रूपचनमा, कोनो था पता नहि लगै है। तऽ नहि कहलक कतऽ गेली से नहि गेली से? हमरो नहीं कहने ने मम्मी के कहल गया। हे कनिया, नहि काना, चुप न। ओ तऽ एक नंबर के बरहवा है। मम्मी, हम कतऽ पता केनो कथा लगाओ ना करे। ओ भौजी, हमरा बहुते लेट भऽ गेल कि एक ठामन से अबै छी हम। एक ठाम से अबै छी? हँ होतै तऽ बौआ जाउ आ कहूँ रूपचनमा के देखबै ने तऽ कान पकड़ि कऽ नेने आयब। अच्छा हेती तऽ। चलो ने, ताकै छियै तऽ कथी करब अहाँ? मम्मी, आब कतऽ जाके पता लगेबी अपना सब? हमरा बुझाय हमरा भैया के कही पड़ते, मरद पुरु गए चटे था लगा लेते अपना सब तो कुछ नहीं हुआ। होतै जा तऽ कहियो भैया के। नहीं मम्मी, हम अकेले नहीं जेबे, हमरा भैया से बहुत डर लगे। चलो ना, आ जेबे तो कुछ नहीं कहते तो चलो चलो, हमरो जाय पड़ते तो चल। बाबा प्रणाम बाबा। बाबा। ए, थोड़ा दूर हटो। कथी कहै छी बाबा, बहुते आस लगा के यहाँ लऽ आयल छी। जहिया से बियाह कऽ के एली ने, जहिया से एकोटा धिया पुता नहि होई। हमरा बहुते धिया पुता खिलावे के मन करैया। तो हम क्या करें? बाबा, अहाँके बहुते चर्चा सुनलियै हम। अहाँ तऽ सबके संतान दऽ दै छी, तऽ हमरो पर कृपा करू ने। ए बच्ची, वैसे तो मैं बहुत को फलित किया हूँ, लेकिन तुमको बच्चा नहीं होगा। बाबा ये बहुते आस लग के आयल छी हम, हमरा निराश नहीं करू बाबा ये, गोर लाग के कोई छी। ए, तुम बाबा को बेवकूफ समझा है? पति घर पर नहीं है, अब बच्चा कैसे हो जाएगा? बच्चा कोई मैसेज होता है जो ईमेल व्हाट्सएप से हम पठा दे? नहीं बाबा, तेहन बात नहीं है। हमर घर वाला आयल छलै 5 महीना के छुट्टी लऽ के, नहीं भेलै बच्चा, ताहि दुआरे आयल छियै। बाबा, गोर लाग के कहै छी, हमरा पर एक नजर ताकू ना। वो तो हमें मालूम है, जो तुम्हारा पति था उस वक्त नहीं हुआ, लेकिन तुम दोनों आओगे इधर तब ना हम देखेंगे किसमें खराबी है। दोनों को स्कैन करना पड़ेगा। आयो बाबा, ओ तऽ डॉक्टर सुन वीडियो करा करी है। आयो तोहू करै छहो? ए बच्ची, हम अपने त्रिनेत्र नेत्र से देखकर बताते हैं, उससे पता करते हैं कि पति में या पत्नी में कौन में खराबी है। जिसमें खराबी रहती है उसको हम उसी वक्त ठीक करके पठाते हैं। अच्छा होती बाबा, काल्हि खुमा फोन करबे अपना घर वाला के आ कुछ चलि आवेला। ठीक है ठीक है, दोनों आना और काम हो जाएगा। जाओ। अच्छा बाबा, जाइ छी। आशीर्वाद है। लगै छै। आनो तू प्यार कर ले तू आ बो अबै छै हमरा मोन तऽ होइए खून कऽ दै छी खून तोरा। बौआ, नहि मारियौ, कैला मारै छियै? एक तऽ ओहिने कोन नहि हम हमर पुतहु हुआ। अहाँ सब बुझाय गेम खेलै छै हमरा बहिन के साथे में, बुझलियै? नहि बौआ, हमरा अपने खा नहि है, साँचो कहै छी। हाँ नहीं है के। कतऽ जाइ छै नहि, भौजी? नहि, बौआ नहि खा लगल। नहि, हमरा कतऽ नहि रूपचन के नजर पड़ल। कतऽ खोजियै से नहि जानि, सबठे बौआ गेलियै, ओकरो भैया पिताई है, कहिए धोखा दै छै हमरे। चल, नहीं ताकऽ के जरूरी है। हे बौआ हे, ओते नहि पिताउ न। पिताई छी हम। पितैला से होती कोनो चीज हैं? केना को मिलतै? मजबूर छी हम। जानि कोन उपाय करी। ये भौजी। हाँ। एगो बात कहू हम? कथी? हम तऽ अभी बाबे ला गेल छली, बुझलियै? ओ बाबा ने बड्ड जोनी है, बड्ड जोनी है। कहाँ कतऽ के लोग ओकरा ला अबी है। बाबा जानै है? हाँ। तऽ ओ कतऽ है रूपचन से कहि देतै? कहि देती है भौजी ये। हाँ। कतो आदमी भूतलायल उतलायल रहे ना, हाँ। तो फटाक सानी बाबा कहि दै है, सब फन्ना गाँव में है। हे बौआ। है तऽ भूतले आयल रहतै तेकरा बाबा ताक देतै आ जे सार रहतै जानि बुझि के भूतलायल तेकरो ताक लेतै बाबा। ताकि लेतै। हाँ, ने। तकरो ताकि दै है, बुझलियै? कोनो मन में मतलब रही ने, भागि जाइत रहे, कोनो देशो विदेश चलि जाइत रहे, तऽ बाबा कहि देते से हाँ फन्ना ठाम पर है, फन्ना चीज पर पहिले है। के जमाना जे रहितो तो तोरा हम चाँप चढ़ा के मारि हे देतौ, बौआ, लेकिन चलू ने, अखनी लेट हे नहि करू। ओते नहि पिता, बुझलियै? बाबा भी छिते होती, चलू ना। एना के कहली तोरा हम अपना पसंद से बियाह कर देबो तऽ नहीं, बड़ बढ़िया है लड़का, बड़ संस्कारी है। हे बौआ, जे होय के छलै से भऽ गेलै, चलू हाँ, ने। चलू, यहाँ हम नहाली सन। बाबा। हाँ, इहे बाबा। बाबा। तू तो नहीं अपना भक्ति में हो। भक्ति में है तब तो भक्ति तोरा पड़ते बाबा। भक्ति में है। भक्ति तोरा पड़ते ना। तोर जी में कथी भऽ गेलै? बाबा। कौन है, कौन है? बाबा, हम तऽ बाबा। हम सब छी, गोर लगै छी। बाबा है, मजबूरन मजबूरन तोर भक्ति तोरा पड़ला बाबा, क्षमा क्षमा बाबा क्षमा। क्या बात है? समस्या में थी बाबा। सामने आओ। भौजी ये। है भौजी, कथी ला जेते गेचो ना। कनियो आओ, जेतै कहीं के। भऽ जेतै, कनियो जेतै। अच्छा, इस बच्चिया को हाथ लाओ। हाँ दाइरा, जे कहै से कर ना। तो बाबा समस्या बुझलो हा, समस्या ई है। गेल कहै छै। बोलो बोलो। तो बाबा, तो तू बुझैत हो ने, कहे अंतर्यामी तोरा दिया। अरे, हम सब कुछ समझते हैं। कथी भेल कनिया? नहीं मम्मी, हमरा ई बाबा चिन्हल चिन्हल बुझाइ। चिन्हल बुझाइ छ? गे, बेसी होशियार के लिए बनै छै बाबा, कहियो की की समस्या है के। लाओ इधर, हाथ लाओ। कैला भेलै ई बाबा। समस्या? एखन का एकरो हाथ देखै छियै। देखो बालक, इस लड़की के एक लड़का के साथ चक्कर था और वो लड़का को इसने बहुत घुमाया फिराया, जहाँ जाना नहीं था उधर लेकर गया। इसी दौरान उस से लड़के ने वो तंग आ गया और लड़के ने इस लड़की के साथ छोड़कर कहीं चला गया। भाग गेलै दूर। बाबा भाग हो। गया है बहुत दूर। भैया, एक मिनट, बाबा हो, ये औंठी बुझाइ कोई देने छो? नहीं नहीं, ये भक्त लोग दिया है, भक्त लोग। आ ई कौन दिया है ई? ये भी भक्त लोग दिया ही। कि हमर बेटी दिया है? आँय? चांदी के जराखी। ए, है। क्या कर रहा है? बच्चा न है ये। चिन्है नहि छियौ तोरा, चिन्है नहि छियौ? देखियो देखियो मम्मी, देखियो। साले अइला बाबा के भेष बना का तो ई आई के मतलब कथी है आई हमरा छोड़ के? तू एकरा से लव के छोड़ला ही कैला, कारण कथी है? निकाल ई सब, कारण कथी है? कारण ये है कि लोग सब जे है से सब बजे छले। कथी छै से? कि लड़की खराब है, आ ओना हम प्रेम केने छली टाइम पास कर। टाइम पास प्रेम होइया है? टाइम पास प्रेम होइया? अरे सरधुआ, तो टाइम पास करे के छला तो खर खानदान में सब देखलही? देने छा? आँय, आ टाइम पास करै छी, दिमाग नहि तोरा जे करे के चलू तऽ हमरा बहिन के सकते बदनाम केला के लिए सकते देखा के आइ छोड़ के भाग गेल छला। कोई कहतो खराब छै तऽ खराब भऽ जाइ है। आ बाबा बन के बैठल है एकरा कायर हमरा आदमी। के निकाल के खराब है, हम तैयो ने एकर साथ छोड़लियै, एकर बात देख के सुनो होता। लाज शरम नहीं निर्लजापति तो बा आय हमरे जन्मल छ बाप के कहबो तखनी देतो जूता लगे। ई दोसर के बौआ अहाँ चिंता नहीं करू, ई टाइम पास करे खातिर लव केलके ना त हमहू एकरा बियाह करेबे, अपने मने तू टाइम पास कर लेबी आ ककरो जिंदगी बर्बाद कर देबी। ए केहन छै दिमाग नाम के चीज नहीं हो। हां हमरा ला बाबा बोनी छै मत एहन आदमी पर भरोसा करता है? फुआ कोरी हो। हे ई अगर मन जे चेंज भेल है कि नहीं त हम सुधार देबै। अहाँ के बियाह करे के बियाह के तैयारी करू आ देखू केना बियाह नहीं हां करे। भैया बियाह त हम एकरे से करबै, अते जब हमरा तोरे धोखाधड़ी केलके ना त हम बियाह क के रहबै एकरा से। हां नहीं तो हम अभी के अभी अभी के अभी बियाह करेबे। हां अभी बियाह होते बौआ चुपू। अभी के अभी करेबै। हाँ एकरा पर भरोसा नहीं है। हमरा पर भरोसा है ना एकरा पर हमरा भरोसा नहीं, अहाँ पर भरोसा, अहाँ बियाह करबै ओकरा से रे। चला ना, हैं? हो ना एहि लए करेबै हम बियाह, अभी के अभी हम माला ताला सब लऽ कऽ अबै छी हम। आई भौजी कथी पिटाइल। हां त करैये धोखा देलके त करते न ना भना करे। कैला हमरा जरे ओना कैलियो से कहू त नहीं रहा करा के मन टाइमे पास रहा त नहीं ओते घर घुमैती नहीं। नहीं नहीं अहाँके हम जतऽ ततऽ घुमेली, ई त ई नहीं करने रहली कि अहाँ वायरल कऽ दू, आँय हमर नाम जतऽ ततऽ अहाँ राखि दू, बियाह हेबे नहीं केलै। बियाह नहीं भेलै त अहाँ कथी कहली से राखू। रे सारा दुआरे मन में तो तोर छल कपाट हो त ओना बजबे न कपटी नहीं वायरल केले नहीं करते रे, कर देलके वायरल त कथी भेलै? वायरल न ई हमरा गला दबावे वाला काम करी, गला दबावे वाला। कथी गला दबा देलको? हां अथी ने हमरा कक्का छोड़ देलक। 10 गो छोरी में मन रहे आ हम त लिख के पोस्ट क दिए नहीं त छोरी सब त भरक जाए, ओइ लागी एना कइल के। त एगो छोरी सब मन नहीं भरी हो हां त 75 गो छोरी सब मन ए कथी में तू सब लागल छै? केना बौआ सब कथी पिता है? ले ले ए चुन ली रे। ए साहब फिट हम साहब खेल है नाम घिनौना खेल है। नहीं चाही ओते नहीं पुते हुए बियाह भर। हर एक वीडियो में ई हमर सासू, ई हमर फ्यूचर हस्बैंड, सब नाता गोता सकते घिना लेने चुप रे है। पिता इधर रुक चल कने अभी ना। हां भ गेल। हां चल हां बढ़िया से हंसी खुशी अब हंसी ना त भैया ई सब गोरे मिलकर तखनी हमरा बियाह करा देलखिन ने, लेकिन हमर बात नहीं मान के ई अपन बात हमरा मनाबैत रहे हरदम। से नहीं होते अहाँ के विचार कथी? ओकर बात साफे नहीं माने। नहीं मानबै, ओकरो बात मानबै, लेकिन बेसिकली हमर बात कैला बेसी कम कथी? गलत जे बात के आवश्यकता रहते एकर होय चाहे अहाँ के होय, दुनू कोई के मानऽ पड़ते। बात बुझलियै? हाँ हेतै, बुझली ना? बुझ आ गेली। छोड़ के जे आइ दिन से जे भगलिए आ ई बाबा ताबा वाला जे नौटंकी ई जे ई जे केलिए तब अहाँ के हम ककर मांग के पेनली रे? कतऽ से लबै? मंदिर पर का बाबा के चोरा के लाबि लेली। नौटंकी वाला नहीं त भागैये के छलो, बाबे बने के छलो त भाग जेता, कन्याकुमारी कश्मीर भाग जेता, एतना कथी कर छला? ए ढोंगी। अहूँ के भगाबी के मन है? न एकटा बात कहलियै। हाँ, चलू ओहन बात नहीं कहऽ पड़ैया और आइडिया नहीं दियौ ओकरा। नहीं कि काल्हि के दिन में कन्याकुमारी या कश्मीर भागि तै जेतै। घड़ी तै घड़ी जगह छाती तोड़ देबै हम। आ ये चप्पल सब पेले तै।